है? नहि यौ, पेट दुखाइ छै। पेट दुखाइ छौ? हँ। कोना गो? एना गो। अरे बा, डॉक्टर के लाबि देबो, सुइया देतौ। हँ। कि गोटी पर काम चलेबी? गोटिए से काम चलि जेतै। अरे बा, खाइ लए नहि भेलौ तऽ? बहुते पेट दुखाइ छै यौ, अहाँ खाना बना लिअ ने, हम सुतै छी की। मनो हाथ मदाइ छौ गो? पूरा टांग हाथ सब दुखाइ छै, कनि दाबि दियौ ने। टांग? हँ। लागो बा। कनियो ई जंतर जियो। हँ, टांग दुखाइ छै। बाबू ने। देने रहो? नहि, नानी देने रहै। यौ बा, नानी छेबे केलो है। छलै ने तब देने रहै, तहिया के छियै। सब अदगर लगै छौ ने कनियो? बहुते नीक लागै छै, अंगुरियो फोड़ि दियौ ने। घरे मे ने जाती जे कोनो लोग देखे। फिर कनि रसे रसियो। सुवास पड़ै छौ ने? हँ हँ। खाइयो लामी बना लेबे है। हँ, बहुते पेट दुखाइया, कनि कपड़ो दे देब की? आ कपड़ा नहि तो हमरा धोलक। दुए तीन टा छै यौ। आ एकरा ई कथी ने गुरु सिंह करै छै से सब ई फेर भाङि जेतौ हमरा बुता। लेकरा नहि धुआब हम अहाँके, जते यौ घरमे तऽ ओ फिरा दे दियौ। दर्द मिटेलौ कनियो? टांग के तऽ मिटा गेल, पेट के नहि मिटायल। पेट के छत गेलो, सुइया ने दिया पड़तो तऽ? सुइया तुइया नहि लागतै, दवाई से काम चलि जेतै। अगो बाबू, केना ग वो नारी देखो ये। अगो बा, अगर नारी तऽ नीचा से धड़ फड़ाइ छौ गे। कथी नहि एना बजै छियै, हमरो डर लागैया। ओझा धाम के लक्षण बुझाइ छौ, नारी धड़ फड़ाइ छौ। तऽ कथी करबै तऽ? जे चोम ओझा के जड़ी लए के आबै ल। ओझा के एहिठमा लए के एबै? एहिठिन लाबो के जड़िए लए लेबै ओकरासँ। अहाँके इच्छा, जे करू। गौ बा, ए गौ बा, जाइ छियौ हम। लिअ लिअ, हेतै, जाउ जाउ। हाथ मा दाउ ना। नहि मजायब, जाउ जाउ, अहाँ जाउ, हमरा से बेसी लागैया अहीँके। एगो अगर तोरा जे कुछो भए तो गो और गो। नहि गो, नहि गो, भए गेलै, लिअ जे, जाउ जाउ जाउ। आबै छियौ तुरंत। हँ हँ, हेतै हेतै। ले गो, आगो बा। हौ तेरी के, कोन पागल है? नाटक नहि करबै तऽ घरके सब काम करे पड़ै छै। डेली करके हमरा माथा दुखाइत रहै छै। नाटक तऽ हमरा करिए पड़तियै, नहि तऽ एहन एहन मर्दा केना बसमे एतै? कम से कम एतबो तऽ करि देलकै। आगो बा, एगो जतबै जतबै तऽ हाथमे ठेला भए गेलै। मौगी शायद बुझाइ छै खेलाड़ि छै गो। की कहबो, डेली साँझ के जताबैया, भिनसरवा के जताबैया। आइ हम खेलाड़िया के देखा दै छियै। हम जेबै ओझा दैमे ल जाइ छै, जड़ी लेबै आ देबै आ तब तऽ हम सुरैर न देबै। रह। गेलियै तऽ बाबा लग ने, ई खेतमे सँ जड़ी लए लेलियै ने। आ मौगी कहै छै जे ठकबै आ तब जे मौगिए जाँचमे ठहरि गेलै तऽ हम सुरैर ने देबै। हद मनाइते छौ। नहि, कनि कनि। लरम भेलौ ने? ओते नरम नहि भेल छै यौ, दुखाइते छै। एगो बाबा ओ तऽ टोल पर नहि छै अखड़ा पाव? हँ। लुच्चा दास। लुच्चा दास। ओकर नामे राखना छै लुच्चा दास। वएह जड़ी देलकै, लिअ आ पी खा लिअ तऽ लरम होइए कि नहि। पानि लाबि देब? आनि दिअ ने। अगो वाह, एगो ले गो। नारी देखियो ताबा। अगो वाह, एके धड़ फड़ाइते छौ आ रसा रसा गुण न करतौ। जाउ ने, अहाँ कनि काम कर दिअ ने। कोन काम करबो? देखू कपड़ा तपड़ा सब एना पड़ल छै, उठा दिअ ने अपन। लरम नहि भेलो कनिया? कनी कनी हाइ छै। है छ? अच्छा, तऽ लरम भेलो, ठीक भए गेलो? हँ। तऽ खाय लए जो ने, बना ने। हेतै। ठीक भए गेलो? एना सुन ने। हँ। ठीक भेलो? हँ। गे खेलाड़िया गे। की भेल? एकर ठीक भए गेलो गे? हँ यौ, भए गेलै। कथी लए कानै छियै यौ? की भेल यौ? की भेल यौ? एतै पारि। अगे बा, एगे जतबै जतबै तऽ दू फका भरा देलक गे। दबाइ लऽ के देब ने माँके। अगे गाबै पान पसारै छी, पान पसारै छी गे। आइ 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 तऽ हम चोहटि देबौ या छोड़ि देबौ। छोड़ि दियौ ने। गे। कथी? गे अखराब जली रह गे। कथी के जड़ रही तऽ? वो खेत में जड़ी तो नहीं राय करत रहियो यार गे। ये कहूँ से जत बेला या गे आय। तऽ काम नहि ने कर दैत रहै छियै, ताहि लए हम एना नाटक करलू। कखनो डाढ़ दुखाइ छै, कखनो पीठ दुखाइ छै। और नहि तऽ की, घर के काम करै छियै, अहाँके नौकर छी, से ना करैत रहबै। गई तोहर नारी को धड़फड़ाइत रहो, हम तऽ देखैत रहियो तू केना कर बकरी बकरी। अरे जल्दी कर, मोर सब काम कर आइ। आइ हम एहिठिना बैठबै कर जल्दी। करै छियै, करै छियै। करै छियै। अरे बा गप सियान भए गेलियो बाबू। जाते जाते तऽ एकेटा छै जे मौगी नहि देखैत रहै कोइ घरमे, राति कऽ जाते रहियै गो बा। हाँ, अरे बाप रे, जल्दी खाय लए दे। दै छी। कथी छियै, हम हवाई जहाज? अरे हम तोहर नाटक सब देख लेलियो।